नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिररक एकटा नव कार्यक्रम। और ई कार्यक्रम जकर प्रायः पिछला एक साल से हम सब तैयारी कर रहल छी और अपने लोकनिक जे विशेष बेर बेर फोन या हमर जे कोनो हैंडल है, तमाम हैंडल पर, चाहे ओ ट्विटर होय, फेसबुक होय, तमाम जगह पर अपने सब अधिकाधिक संख्या में हमरा ई चीज़ कहैत रहलहुँ जे मैथिली भाषासँ संघ लोक सेवा आयोग और बिहार लोक सेवा आयोग के जे मैथिली में जे छात्र तैयारी कऽ रहल छथि, हुनका सबके पाठ्य पुस्तक के घोर अभाव छनि। की केना सिलेबस छै, जानकारी नहि छनि और जँ जानकारी कतहुसँ उपलब्धो कऽ लै छथि तऽ मटेरियल कतऽसँ अतै? बिना गुरु के ज्ञान भेटनाइ जे छै से सेहो कने मुश्किल। तऽ एहि तमाम चीजके ध्यानमे रखैत हमरा सब एक सालसँ एहिपर तैयारी कऽ रहल छलहुँ और आइ ओ समय आबि गेलै जे प्रथम एकर जे एपिसोड छै से अपने लोकनिक लेल हमसब लऽ कऽ आबि रहल छी। शुरुआतमे हमसब एहि बातके जिक्र, एहि बातके ध्यान हमसब रखलियै जे ओहन विषय वस्तु हमरा सब चुनी जे विषय यूपीएससी अर्थात संघ लोक सेवा आयोग में सेहो होय और बीपीएससी अर्थात बिहार लोक सेवा आयोग के जे परीक्षा छै ओकर जे पाठ्यक्रम छै ताहिमे होय। एहिसँ हेतै कि जे दुनू जे चीजके तैयारी कऽ रहल छथि, बीपीएससी और यूपीएससी के जे तैयारी करैवला छात्र सब छथि, हुनका सभक लेल एकेटा मटेरियलमे, एकेटा वीडियोमे जे छै से हमसब दुनू चीज लऽ कऽ आबि सकै छी। एहि यात्रामे हमर संग छथि प्रोफेसर डॉक्टर नारायण झा। नारायण झा के बारे में की कहि सकै छी? नारायण सर मैथिली के एकटा बहुत पैघ नाम छथि, चाहे ओ मिथिला मैथिली आंदोलन रहल होय, मैथिली के विषय पर लालू यादव बिहार सरकार, तत्कालीन बिहार सरकार के संग केस लड़े वाला बात होय, या फिर मिथिला मैथिली अखन वर्तमान जे मिथिला मैथिली छै, जे पाठ्यक्रम वाला मैथिली छै, ताहिमे अगर किछु नाम तऽ ओहिमे से एकटा निस्संस नाम नारायण झा के छनि, अर्थात प्रोफेसर डॉक्टर नारायण झा वर्तमान में जे छै से विश्वविद्यालय प्राचार्य छथि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में, और ओकरा बाद एखन हालहि जे छै से सीनेट के चुनाव सेहो जितला है। तऽ इहो हमरा सभक लेल जे छै से गौरवक क्षण अइ। और बहुत रास बातचीत नहि करैत प्रथम जे हमरा सब जे प्रथम वीडियो दऽ रहल छी, एकरा हमसब 10 मिनट 12 मिनट के वीडियो रखबै और ओहिके बाद क्रमवार जे छै से अहाँके एक वीडियो, दोसर वीडियो, एहि हिसाबसँ हमसब वीडियो सप्ताहमे 2 दिन, अर्थात रवि दिन और बृहस्पति दिन हमसब मिथिला मिरर के चैनल पर अपलोड करब, जतऽ अपने सब देख सकै छियै। तऽ प्रथम जे वीडियो हमरा सब लऽ कऽ आबि रहल छी ओ पद्यसँ लऽ कऽ अबै छी, कारण गद्य जे चीज छै, कथा कहानी जे छै, तकरा तऽ अहाँ सब अपनो पढ़ि लेब, लेकिन जे लोक फँसै छथि ओ पद्यमे फँसै छथि, कारण जे जे पदके जे पाँति छै ओहि पाँतिके व्याख्या केनाइ ओ बिना गुरुसँ नहि भऽ सकै छै। आओर गुरु कोनो ओहन जे जिनका जिनकामे गुरुत्ववला ओ बात होइन, तऽ हमरा लगैए जे ओहिमे सँ नारायण बाबू एकटा छथि। तऽ गोविन्द दास भजनावली जे बी पी एस सी आओर यू पी एस सी दुनूमे छै, तऽ ओहिठामसँ हमरा सब एकर शुरुआत कऽ रहल छी। तऽ ई पद जे छै से सर एहिठाम अहाँ सबके रखता आओर ओकर सब व्याख्या जे छै, चूँकि पढ़बैके जे हिनकर अन्दाज छनि ओ बड़ा मतलब हंसमुख स्वभावके तऽ छथि आओर एकदम जॉली मूडमे जे छै से पढ़ाबै छथिन। तऽ उम्मीद करै छी जे अहाँ सबके बहुत नीक लागत। गोविन्द दास विरचित गोविन्द दास भजनावली, अर्थात मूल रूपसँ एहि पोथीके नाम यऽ गोविन्द दास श्रृंगार भजनावली। कहबाक अभिप्राय जे गोविन्द दासके श्रृंगारमे भजन अछि, भक्ति अछि। श्रृंगार की भेलै? श्रृंगार रस थिकै जकर स्थायी भाव रति होइ छै, अर्थात प्रेम विषयक पद। मुदा गोविन्द दास एकर नामकरण देलनि श्रृंगार भजनावली, अर्थात श्रृंगारमे भजन, प्रेममे भजन। हिनकर जतेक अहाँके श्रृंगार विषयक पद अछि ओहि समस्त पदमे भक्तिके भाव अछि। प्रेम विषयक पदके जाहि तरह ई सजौलनि हेँ आ जाहि भावमे लिखलनि हेँ, ओहिमे ओहि प्रेममे असीम भक्तिके भाव निहित अछि। गोविन्द दासके सन्दर्भमे दू पाँति कहि दी जे गोविन्द दास विद्यापति काव्य परंपरा के सबल हस्ताक्षर के रूप में मानल जाइत छथि, जानल जाइत छथि आ प्रतिष्ठित छथि। विद्यापतिके काव्य परम्परासँ की अभिप्राय? विद्यापति मैथिली भाषामे मात्र पद्यक रचना कयलनि आ ओहि पदके गीत काव्य कहल जाइ छै। अर्थात हुनकर समस्त पद गे धर्मितासँ आबद्ध अछि। कहबाक अभिप्राय जे ओहिमे लय अछि, स्वर अछि, भास अछि, राग अछि, छन्द अछि। विद्यापति ओहि पद्यक कारणेसँ विश्व साहित्यक मंच पर जाहि तरह प्रतिष्ठापित भेला, लोकप्रिय भेला, हृदयग्राही भेला, जनकंठमे समा गेला, तकर प्रतिफल की भेलै? परवर्ती कवि विद्यापति के बाद आ विद्यापति के समकालीनो विद्यापति के जे काव्य के जे स्वरूप छल, प्रारूप छल, तकरे अंगीकार केलनि आ ओहि अंगीकारमे सबसँ सबल कवि के रूपमे, विद्यापति के परवर्ती कवि के रूपमे गोविन्द दास छथि, जे विद्यापति काव्य परम्परा के अनुकरण केलनि। ओहि क्रममे विद्यापति श्रृंगार विषयक पद अर्थात प्रेम विषयक पद लिखलनि आ ओहि प्रेममे हुनकर भक्ति छनि। विद्यापति आ गोविन्द दासमे दू पाँति ई कहल जाइत अछि जे विद्यापतिके पद जतय सरल अछि, सहज अछि, बोधगम अछि, रसगर अछि, ओतहि गोविन्द दासके पद सरल सरल आ सहज नहि अछि, मुदा भावके जे प्रांजलता छैक, भाव जे ओहिमे निहित अछि, प्राण तत्व ओकर भाव छैक। गोविन्द दास के पद के संदर्भ में कहल जाइत अछि, महामोहर प्रसाद शास्त्री कहने छथि जे हिनकर जे फल पद अछि ओ नारिकेल फल सदृश अछि। जेना नारियल के फल ऊपर में कठोर आ भीतर में मृदुल आ कोमल होइत अछि, तहिना गोविन्द दास के पद अहाँके ऊपरसँ तऽ कठोर, अर्थात एकर जे शब्द स्वरूप छैक ओ कठोर अछि, मुदा भाव जे छैक ओ कोमल अछि, मनोहर अछि, सुन्दर अछि, हृदयग्राही अछि, रुचिगर अछि। विद्यापति आ गोविन्द दासके बीचमे मूल रूपसँ ई अन्तर अछि। गोविन्द दासके एकटा हम श्रृंगारिक पद पढ़ा रहल छी। गोविन्द दास भजनावली के ई सातम पद अछि जे श्रृंगार विषयक अछि। राधा के जे प्रेम अनुभव अछि कृष्णक प्रति, राधा के हृदय में जे कृष्णक प्रति प्रेमक अनुभव अछि, अनुराग अछि, तकर व्याख्या ओ सखी से करै छथिन। ओ सखी के कहै छथिन, आधक आध, आधक आध, आध, आधक आध, आध, आधक मने 50%, 50 पैसा, तकर आधा 25 आ तकर आधा 12.5। कहबाक अभिप्राय जे 1 टका के केमा हिस्सा भेलै? 8वां हिस्सा। ई तऽ भेलै एकर शब्दार्थ। भावार्थ भेलै जे एक झलक, एक झलक राधा कहै छथिन सखी से कि हे सखी, आधक आध आध डिठी, डिठी मने दृष्टि आ अंचल मने कोण, आधक आध तकर आध दृष्टि से आ ओहि दृष्टिके कोण से, अर्थात एक झलक, जहिना हम कृष्णके देखल, जब धरि पेखल कान, जहिना हम पेखल मने देखल, कान्ह मने कन्हैयाके, हमरा की भऽ गेल? कत सत, कत मने कतेक, सत मने सैकड़ो, से कत से कोटि मने करोड़, कुसुम सरे, कुसुम सरयके भेलै अर्थ कामदेव, कुसुम सरय कामदेव, आ सर मने बाण, कामदेवके हमरा बाण लागि गेल। एकर की भेलै भावार्थ? भावार्थ भेलै जे कन्हैयाके जे हम एक झलक देखलहुँ तऽ हुनका प्रति जे एकटा प्रेमके भाव अछि ओ स्वतः जागृत भऽ गेल। उत्कंठा भेल जे हुनक हमरा हुनकासँ हमरा मिलन हुए। कहबाक अर्थ जे कामदेवके करोड़ों बाण हमरा लागि गेल, हमर हृदयमे जे कृष्णक प्रति प्रेम भाव जे स्थिर छल ओ तीव्रतर भऽ गेल। जर्जर रहत कि जायत प्राण, आ ततेक जर्जर भऽ गेल कामदेवके ओहि बाणसँ ई शरीर जे आब जर्जर ततेक भऽ गेल, रहत कि जायत प्राण, आब एहि शरीरमे ई प्राण रहत बा चलि जायत हम नहि बुझि सकै छी, हम नहि कहि सकै छी। सजनी जानल बिही मोर बाम, हे सजनी हे सखी, जानल मने बुझलहुँ, बिही मने विधाता, मोर मने हमर, बाम छथि विमुख छथि। हे सजनी आब हमरा ई बुझैमे आबि गेल जे विधाता जे छथि से हमर की छथि तऽ बाम छथि विमुख छथि। दुहू लोचन, दुहू लोचन भरि जे हरि हेरै, लोचन मने आँखि, दुनू आँखिए आ दुनू आँखि भरि, कहै नहि छै भरि आँखिए देखलहुँ, भरि आँखिए मने पूरा, कतहुसँ अझकमे नहि देखलहुँ। दुहू लोचन भरि जे हरि हेरै, दुनू आँखिसँ जे हरिके हेरै मने देखत, तसु पद मोर प्रणाम, तकरा चरणमे हमर प्रणाम निवेदित। कहबाक अभिप्राय जे एक झलक देखलहुँ तऽ 100 करोड़ कामदेवके बाण हमरा एके बेर लागि गेल आ ओहिसँ हमर प्राण आब शरीरमे रहत बा चलि जायत से हम नहि बुझै छी। मुदा एहन कोनो नायिका जे कृष्णके भरि आँखिए देखै छथि, हुनका जो किछु नहि होइ छै तऽ तिनका चरणमे हमर प्रणाम, मने ओ धन्य छथि। सुनैनी कहैत कान घन सामर, जखन हमरा ओ सुनैनी कहिके, सुनैनी कहैत कान मने कन्हैया, घन मने घनश्याम, घन सामर घनश्याम कन्हैया, जखन हमरा सुनैनी कहिके सम्बोधित करै छथिन, सु मने सुन्दर, नैन मने नैन आँखि, जखन कन्हैया हमरा सुनैनी कहिके सम्बोधित करै छथि, मोहि बिजली सम लागी, बिजली मने बिजलीके धारा, जेना कहै छियै अंग्रेजीमे करंट, जेना करंट लगै छै इलेक्ट्रिसिटीके, तहिना हमरा ओ जे एकटा प्रांजल भाव अछि, हुनका प्रति जे एकटा प्रेमके भाव अछि, हुनका प्रति जे एकटा भक्तिके भाव अछि, हुनका प्रति जे एकटा समर्पणके भाव अछि, हुनका प्रति जे एकटा लगावके भाव अछि, ओ ओहिना तीव्रतर होइत अछि, ओहिना हमरा पूरा शरीरके झनका दैत अछि, स्पन्दित कऽ दैत अछि, जेना बिजलीके धारा करै छै। सुनैनी कहैत कान्ह घन सामर, जखन हमरा ओ सुनैनी कहिके घनश्याम कन्हैया सम्बोधित करै छथि, मोहि बिजली सम लागी, हमरा बिजली जकाँ लगैत अछि। अर्थात बिजलीके धारा प्रवाहित भेलासँ जेना शरीर झनकि जाइत अछि, तहिना हम पूरा शरीर हमर स्पन्दित भऽ जाइत अछि। हुनका प्रति जे प्रेमके जे एकटा भावधारा अछि ओ तीव्रतर भऽ जाइत अछि। रसवती करक परस रस भासत, आ जखन हमरा ओ रसवती कहिके सम्बोधित करै छथिन, रसवती कहक, एहिठाम करक एक कहक हेतै, जखन हमरा ओ रसवंती करक नहि शब्द हेतै, एकरा अहाँ सब मने एडिट कऽ लेब, रसवती कहक, जखन हमरा ओ रसवती कहिके सम्बोधित करै छथि, परस रस, स्पर्श रस, परस मने स्पर्श रस, अर्थात भावार्थ भेलै जे मिलनक भाव, भासत प्रवाहित भऽ जाइत अछि। हमर हृदय जनि आगि, आ जेना हमरा हृदयमे आगि लागि जाइत अछि। प्रेमवती प्रेम लागी, जखन हमरा ओ प्रेमवती कहि कऽ सम्बोधित करै छथि तऽ हमरा प्रेमके भाव जागृत भऽ जाइए, प्रेम लागि जाइए। किनका प्रति? कृष्णक प्रति। आ तेजत चपल जीव न मोर साध, तेजत चपल, चपल मने चंचल, जीव तेजत, जीव मने जीवन अर्थात प्राण, प्राण चंचल भऽ जाइत अछि, प्राण विह्वल भऽ जाइत अछि। आ जीव न मोर साध, साध मने एहिठाम भेलै बस, आ जीव जे यऽ अर्थात जीवन अर्थात प्राण हमरा बसमे नहि रहैए, नहि रहि पबैत यऽ। कहबाक अभिप्राय जे प्राण निकलऽ लगैत अछि। किनकासँ मिलन करबाक लेल? तऽ कन्हैयासँ। अन्तमे गोविन्द दास कहै छथिन जे गोविन्द दास भन, भनति शब्दसँ भन भेल यऽ, गोविन्द दास भन अर्थात गोविन्द दास कहै छथि, की कहै छथि? श्री राधा आ कान्ह, राधा आ कन्हैया रसवती रसमर्याद, राधा रसवती छथिन आ कन्हैया ओहि रसके मर्याद, मर्याद मने मर्मज्ञ, आ कन्हैया ओ रसके मर्मज्ञ छथि अर्थात ओहि रसके बुझैवला छथि, ओहि रसके पान करैवला छथि। ई कहै छथिन कवि गोविन्द दास। कहबाक अभिप्राय जे एहि पदमे, एहि पदके जे आवरण छै, एकर जे मने शब्द संरचना छै, ओहि शब्द संरचनाके देखलासँ अहाँके लागत कि प्रेम विषयक पद अछि, श्रृंगारिक पद अछि, मुदा एहिमे जे भाव एतेक प्रांजल अछि, भावमे जे तीव्र भक्ति अछि, समर्पण अछि, लगाव अछि, एहिसँ ई अभिप्रेत होइत अछि जे हिनकर श्रृंगारमे राधाके एहि प्रेम विषयक पदमे भक्तिके भाव निहित अछि। तैँ गोविन्द दास अपन रचनाके नाम लिखलखिन गोविन्द दास भजनावली। तऽ लिखल गेल यऽ, एडिट अछि, सम्पादित अछि, लेकिन मूल किताबके नाम छियै गोविन्द दास श्रृंगार भजनावली, अर्थात हिनकर श्रृंगारमे भजन अछि, भक्ति अछि। एहि तरहसँ 7 नम्बर पद। एकर बाद हम जे ई महत्वपूर्ण पद सब अछि तकरे व्याख्या कऽ रहल छी। आशा नहि पूर्ण विश्वास है जे अहाँ सबके ई एपिसोड बहुत नीक लागल हैत और अगिला एपिसोड में जे छै से एखन हमसब गोविन्द दास भजनावली दिस चली, जे इम्पोर्टेंट VVIP जे छै से वेरी वेरी इम्पोर्टेंट जे पद सब छै तकरा अहिना सर अलग अलग वीडियो में व्याख्या करैत रहता। उम्मीद करै छी जे अहाँ सबके लेल ई सीरीज बहुत उपयोगी रहत और हमसब, हमरा सबहक ई कोशिश है जे टका के बिना मैथिली के प्रतिभा जे छै से ई कहि कऽ मरि नहि जाय या ई कहि कऽ कतहु हेरा नहि जाय जे हमरा लग टका नहि अइ तऽ हम पढ़ाइ नहि कऽ सकै छी। कमसँ कम जँ नारायण छथि, जँ ललित छथि, जँ ललित नारायण छथि तऽ कमसँ कम जे छै से ई चीज अहाँ सबके नहि झेलऽ पड़त। उम्मीद करै छी ई वीडियो बहुत नीक लागल हैत। अगर वीडियो पसंद आवे तो लाइक शेयर सब्सक्राइब चैनल के जरूर करी। अपने सब अगर यूट्यूब पर देख रहल छी तो ओकरा सब्सक्राइब करी, अगर फेसबुक पेज पर देख रहल छी तो ओकरा लाइक अवश्य करी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।